लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ कोजगराके जे छै से किछु महत्वपूर्ण बात लऽ कऽ से सुनू। देखियौ, कोजगरा अपना सबके सनातनीसँ ई आयल छै। एहि कोजगरा आइएसँ नहि छै, कोजगरा छै से द्वापर युगसँ छै। कथी लए तऽ कोजगरा शरद पूर्णिमाके नामसँ जानल गेल छै। एहि दिन लक्ष्मीके आओर विष्णुके पूजा होइ छै। एहि दिनमे जे छथिन से रामचन्द्रजी कोजगराके दिन घर आयल छथिन, विजय प्राप्त छथिन कयने ओहिमे की कहै छनि विजयदशमीके रावणपर। लेकिन कोजगराके ही दिनमे ओहिठुमनसँ चलल छथिन आ दिवालीमे से राम अबै छथिन, ताहि लए लोक दीप जरबै छै। आ कोजगराके दिन जे छनि से ओहिठुमनसँ चलै छथिन श्रीलङ्कासँ, तऽ श्रीलङ्कासँ अयोध्या बड्ड दूर रहनि, तऽ चलै छथिन ओहिठुमनसँ सभ हुनकर विजय कऽ कऽ हुनका जे छनि से रावणके भाय जे छथिन विभीषण, तिनका अभिषेक कऽ कऽ हुनका सभ राजा बना कऽ तखन चलल छथिन ओहिठुमनसँ। शरद पूर्णिमाके रातिमे द्वापरमे कृष्ण भगवान जे छथिन से रास कयने छथिन, महारास। तऽ एहि लए एहि दिनमे लोक अपन पकौड़ी, तरुआ, खीर, मिठाइ, पान, मखान सभ भगवानके उसरगैए, लोक खाइए। जकरा कोजगरा छनि, बेटाके पहिल पहिल विवाह भेल छनि, तिनका होइ छनि। तऽ ई रामचन्द्रजीके सेहो कोजगरा भेल छनि। माता जे छथिन जानकीके भार गेल छनि अवधपुरमे, आ माता जानकीके रामके कोजगरा सेहो भेल छनि, हुनका कोनो नहि भेल छनि से नहि, ताहिएसँ कोजगरा छै। अपना सबके मिथिलाञ्चलमे कोजगराके बड्ड महत्व छै। ओना शरद पूर्णिमा छै बंगालीमे, ई एहि दिनसँ हुनका सबके दिवाली मनऽ लगै छै। पहिला दिवाली जे छै से धानके शीश सब आनिकऽ ओसब पूजा करै छथिन एहि दिनमे। तऽ शरद पूर्णिमा जे छै एहिमे सबसँ महत्वपूर्ण बात छै शरद पूर्णिमाके, जे लोक खीर बनाकऽ आ तखन ओकरा की करैए, धऽ कऽ कोनो बर्तनमे, कमण्डलमे, शीतमे टाँगि दैए, जे रातिमे शीत लगै छै। शरद पूर्णिमाके रातिमे शीत लगै छै, ओ खीर जे धियापुताके खुआएब तऽ ओहिमे कृष्णके, राधाके, जते रास केने छथिन तिनका सबके वास होइ छै। ओहि दऽ कऽ रामचन्द्र जाइ छथिन तऽ ओ सुगन्धित लै छथिन। आ शरद पूर्णिमाके खीरके रातिमे शीतमे राखिकऽ तब धियापुताके भोरमे खुआउ, ई नियम अहाँ सबके कहलहुँ हँ से कोजगराके जे ई नियम छै से रातिमे खीर बनाकऽ धऽ लिअ झाँपिकऽ, नहि उघारे शीतमे धऽ कऽ, धोती तोती छै तऽ झाँपि दिअ, जे कभी उघार रहतै तऽ कोनो चीज केना पड़तै। धोतीसँ लोक झाँपि देलक आ शीतमे धऽ देलक। एहि खीरके बहुत महत्व छै, लोक कथुमे टाँगि देलक। एहि खीर सब गोटा खाउ, जते लोक छी, कर कुटुम्बके लोक देलक, सब गोटा ई खेलक। कथी लए तऽ कृष्ण भगवान जे छथिन से रातिमे भोग लगबै छथिन ई खीरके, ताहि दुआरे शरद पूर्णिमा नाम छै। आ ओही दिनसँ दिवाली शुरू भऽ जाइ छै, जे रामचन्द्र जी ओहिठमनसँ तैयार होइ छथिन आबऽके लेल, एम्हर माता जानकी जे छथिन से अग्निसँ निकलै छथिन। तऽ ताहि दुआरे शरद पूर्णिमा जे छनि से बहुत महत्वपूर्ण पूर्णिमा छै। तऽ अपने सबके कोजगराके विधि विधान महत्वपूर्ण बात बता देलहुँ हँ। नीक लागल चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।